अपने सब देख रहल छी दैनिक लहर के खबर। हम सब उपस्थित छी आइ मिथिलांचल के मधुबनी जिला के पंडौल बाजार में। हम अपन सहयोगी विभूति आनंद ठाकुर के संग। अपने सब जनैत छी 16 जुलाई से 31 जुलाई तक संपूर्ण बिहार लॉकडाउन अछि, सरकारी आदेश छै, कारण डर छै कोरोना संक्रमण के। सरकार आदेश दऽ सकै छै, सरकार उपाय कऽ सकै छै, जँ अपने कोरोना संक्रमित छी तऽ ठीक केना हैब। लेकिन अखन जे स्थिति छै ओ पंडौल बाजारके सही नहि छै। अखन अपने सब देख रहल छी जे जँ एहि बाजारके संख्या 100 मानी तऽ 100 में सँ 90 आदमी बिना मास्क के, बेपरवाह, बिना कोनो सामाजिक दूरीके घूमि रहल छथि। ने सब्जी लेबऽवला ने सब्जी खरीदऽवला, किनको लॉकडाउन के या कोरोना के चिंता नहि देखाई दऽ रहल छनि। कतेक मजबूरी छै पेट भरनाइ आ कतेक मजबूरी छै जीनाइ, से एहि बाजार के देख कऽ स्पष्ट भऽ रहल अइ। कोरोना कोरोना छै, खेनाइ खेनाइ छै। तैँ समस्त मिथिलावासीसँ आग्रह करत दैनिक लहर के खबर कि अपने सब एहि लॉकडाउन के नियम के पालन करी, कारण भऽ सकैत अछि कोरोना संक्रमण अहाँ संगे जाय, अहाँके नहि हुए ककरो आओर भऽ जाय। तैँ स्वस्थ रही, सतर्क रही। जय मिथिला, जय मैथिली।